सुनबामे आयल कि कमला नदीके जलस्तर खतराके निशानसँ ऊपर बढ़ि रहल अइ। फेर सोचली किया नहि जाकऽ देखल जाय। ओना तऽ पूरा बुझियौ तऽ अखाड़, सावन, मलेमास सब लगभग रौदीके चपेटमे अपन मिथिलाञ्चल गेल, किएक तऽ पानि तऽ होइ छलै लेकिन पानि कम होइ छलै। पूरा अखाड़, साउन आ मलेमासमे कही तऽ एतेक पानि कहियो नहि भेल जाहिमे कि किसान ओहि पानिसँ कादो कऽ कऽ धान रोपि सकै। हल्का फुल्का होइ छलै 2-2 3 दिन तक, लेकिन झीसी फूही होइ छलै जाहिसँ कि किसान ओहिसँ धानके रोपनी नहि कऽ सकैए। आ डीजल जरा कऽ पम्पिंग सेट लगा कऽ जेना तेना लगभग लोक सम्पूर्ण मिथिलाञ्चलमे खेती लगभग सम्पन्न कऽ लेने, तब आब पानि आयल। ई स्थिति हमरा इलाकामे भऽ सकैए, अहाँ इलाकामे जँ किछु आओर स्थिति हुए तऽ कमेंट कऽ कऽ बतायब। तऽ एहि प्रकारके स्थिति देखल गेल एहिबेर कि जे बिना पम्पिंग सेटके, बोरिंगके सहारा से या मोटरके सहाराके बिना एहिबेर धानके रोपनी नहि भेल। लेकिन अंतमे सुनबामे आयल जे लगभग आब खेती समाप्तके स्थितिमे कि जे कमला नदीके जलस्तर एहि सालके पहिल बेर खतराके निशानसँ ऊपर बढ़ि रहल अइ। तऽ कहली चलू देखल जाय कि ठीके खतराके निशानसँ ऊपर बढ़ि रहल अइ कि की केना अइ। आब ई अहाँके सामनेमे दृश्य कमला नदी जयनगरके, आ ई नेपालसँ अबैए पानि। एहिसँ किछे किलोमीटर, लगभग 1-1.5 किलोमीटर उत्तर गेलाके बाद नेपालके सीमा प्रारम्भ भऽ जाइए। आ नेपालके पहाड़पर जे वर्षा होइ छै तऽ ओ पानि सीधे एहिठाम अबैए। आब ई सब जे दृश्य देखै छियै, पाया जे बनल अइ, ई बराज निर्माण भऽ रहल अइ। ई पुल नहि निर्माण भऽ रहल अइ। बहुत आदमी कहैत हेबै कि या देखने हैब तऽ कहैत हेबै कि नया पुल बनि रहल अइ। पुल नहि बनि रहल अइ, बराज बनि रहल अइ। एहि बराजसँ ई हेतै कि ओना बिहार सरकारके योजनाके अन्तर्गत ई अइ कि जे जलके एहिठाम संग्रह कयल जेतै आ किसानके लेल नहरमे 12 महीना पानि देल जेतै। ओना जेठ बैसाखके महीनामे नदी लगभग सूखि जाइए या पानि नहि रहै आन आन महीनामे, तऽ एहिके लेल जल संग्रहके लेल ई बराज बनि रहल अइ। पुलके बगलमे अहाँ देख सकै छी। आ ई देखियौ जे दृश्य देखा रहल छी नेपालके तरफके जे पहाड़सँ पानि अबैए। आ देखियौ अखन जे से एहिठाम उपस्थित छी तऽ वर्तमान स्थितिमे पानि खतराके निशानसँ ऊपर नहि अइ, नीचे अइ। लेकिन कहि रहल अइ एहिठामके लोक जे पहिले एहिमे खतराके निशानसँ ऊपर छल कुछ घंटा पहिले, जे अहूँ सबके देखाइ पड़ल हैत कि जे खर पतार सब जे ओ पिलर बनल अइ ओहिपर लटकल अइ। तऽ एहिसँ जे से अहूँके अन्दाज हैत कि पहिले छलैए किछु घंटा पहिले खतराके निशानसँ ऊपर, अखन ओना खतराके निशानसँ नीचा अइ। ओना बादल लगलै या वर्षा छिटफुट भइए रहल अइ तऽ भऽ सकैए फेन खतराके निशानसँ ऊपर जाय, लेकिन अखन सामान्य स्थितिमे जयनगर कमला पुलके नजदीक ई पानि। आ ई देखियौ फेनसँ देखा दी कि बराज जे बनि रहल अइ ओकर ई जे पाया सब अइ जे आ बगलमे ई स्नान घाट। एहिठाम जे से मलेमासके लेल स्नानके भीड़ आब कम भऽ गेल, धीरे धीरे स्नानके बहुत भीड़ रहै छल लाखों लाखके संख्यामे। एहि संग अखन एहि वीडियोसँ विदा रहल छी। जय मिथिला, जय।